तब कोनो बात नहि छै, कहना ना चाही। चल चल चल, खोल दी, खोल दी, खोल खोल खोल। तोहर आशीर्वाद, तोहर हाथ जकरा कपाड़ पर पड़ि जेतै ने, सार के तऽ भाग तेज भए जेतै। भए जाइ छै, कखनो भए जाइ छै, झोंक आबै छै। तू पैसा देबही हमरा? बाप हटो। ए तू रुक, हम एम्बुलेंस लए कऽ तुरंते आबै छी रोड पर से। भाईजी, नहीं बोलबै तीन ओ एम्बुलेंस, बुझलखिन कि नहीं? एकर ई नाटक छै, बजर खसबा टुनकी वाला के सबके ठकि के बैसल छै। ई नाटक छियो रे। पैसा नहि छै गो, तऽ केना करबै? इएह घर छै ने? घर इएह छियै, हमरे जगह छियै, भाड़ामे लगा देलियै। छै घरेमे लेकिन। बड़ी समस्या छै। छै ने घरेमे? घरेमे छै। छछकै छै, देखलियै एकदम से दर्द सब बेचैन छै। कहलियै पानि तानि चढ़ा ले, तऽ आब नहि चढ़ेलक कि की। हे ने सुन ने। हाँ। हमे कनी पेशाब करै छी, ताबे तू चल। ले ले ले, ठीके छै, नहि कोनो बात छै, ओहिमे कोन हरज? हँ हँ, कोनो हरज नहि। देखी एक रत्ती। राम खेलन, राम खेलन छै रे। माय गे, आब के चलि एली? हमरा जिए नहि देतै से। एलै साइड लगे से पूरा बाप खेलू। के छियै? एलै। के बुढ़बा? लिअ, हम अपन शुरू कए दै छी। अगो बाबू गो, कहै छै हॉस्पिटल लए चल गो, नहि जीबो गो, फाड़ रहि जाइ छै गो। बाप गो, बाप गो, कहै छै हॉस्पिटल लए चल गो। रे चुप न, चल। अगो। दोसर टांग लगै छै। अगर नहि जीबो आब गे। दोसर पकड़, टांग छै, जींस पिन्हने छै। ए, तब कोनो बात नहि छै, कहना ना चाही। चल चल चल, खोल दी, खोल दी, खोल खोल खोल। राम खेलन छै ने घरमे? हाँ, छै। राम खेलन रे। ए तू गो ठिकादार गो, गोर लगै छौ, केना छौ समाचार? लोन लेकिन तोरो बात छौ। हम चाय बनबै छियै। चाय बना दियौ, चाय बना, कुर्सी लाबऽ दी। तोरा जे छै कमती में छोड़ छोड़, कुर्सी की हेतै? छोड़ दे ने, बच्चा बैठल छै, छोड़ ने दे। बैठ ने गो, कहै छी छोड़ दे, छोड़ दे। सब दिना आबि ठिकेदार गो। सब गरीब के दिना। कुटिया छियै, देखै नहि छी? लोग हमरा कते तंग करै छै, जकरा 14 15 टा साइड गछल छै, लोग खून करै छै। तू घर 5 दिन से काम पर नहि गेलै, आराम से बैठल छी। तोरा पैसा में कमी केलियो तऽ से कह, आ नहि अखनियो लेबही तऽ से कह, तोरा पर विश्वास नहीं करै गो, छियै। तोरा अला तऽ हमरा बुझी तऽ सब दिना ले ले, लेबही तऽ ले ले, तोरे कते पैसा पैसा रहै छै लेबही? हमरा पर चढ़ल, बुझली ने? तोरे पैसा रहै छै हमरा पर, 10,000 टका अखनियो है। छौ ने तोरे। 10,000? ई सब बारी हम करै नहि छियै। कहिया कमी केलियो से कह ने तू। मानै छियै, लेकिन हे भए जाइ छै गोटा गोटा एहन बात ने। आब कहलियै कि तोरामे जेबै तऽ ओ जे लेने छौ ताहिमे सँ कटतै, तऽ हम दोसरे ठिना काम ताब दोग दोग। तऽ एना केला से नहि ने हेतौ। घरो चलबऽ पड़तै ने गो, बड़ी लोग दिक्कत जकर भए काम हम कसने छियै, 10 गोड़ा हमरा टचल दै छै आ हम तोरा नहि देबो। छोड़ा नहि एलै, जनरेटरा नहि एलै, ओकरा फोन केलियै तू, लेकिन फोनो तू नहि। चाय बना ने कनि। बनबै छोड़ दे ने। छियै। चाय पीबे के लिए अखनी तुरंत। पी ने ले, बनबै छी। नहि नहि, छोड़ दे ने। ले, छोड़ दियौ, नहि पीते चाय। अपनो के ललका चाय पियै छियै। ओ तऽ भैया डॉक्टर जे कहथिन। तोरा पैसा में कहियो कमी केलियो तऽ से गो कह। बा, तोरा नहि तऽ ठिकेदार एहि दुनिया में भेटनाइ मुश्किल छै। जे हमरा में दोसर दोसर मिस्त्री से कहैत रहै जे हमरा में काम करब, हमरा में काम करब, लेकिन बैठ ने, ओहिमे बैठ ने। नहि कोनो बात, हमहूँ कोनो बड़का आदमी नहि छियै, हमहूँ ओहिने आदमी छियै। से तोहर बात नहि। आशीर्वाद, तोहर हाथ जकरा कपाड़ पर पड़ि जेतै ने, ओहि सार के तऽ भाग तेज भए जेतै। तोरे पै के तऽ चाउर ताउर छौ ने, सब कुछ भरपूर छौ ने? चाउर छै, चीनी चाय पत्ती। आइ कए दिन से चाय ताय नहि पियै छी, बुझि गर्मी जेतही पड़ि काम पर 500 टका आओर लए लेती, चीनी चाय पत्ती आओर लए आनती। सब खेलपन तोहर हम बुझै छियै। एकेटा टेंशन रहता, हम गरीब जीवन बड़ी खराब होइ छै गो। केना खराब होइ छै? काम करला आब से जे खराब रूम नहि मे होइ छै। छियै भाड़ामे, ओ भाड़ा वाला बुढ़वा दिन राति आबै छै, ओकर 8000 टका भए गेल छै। आरो केहन भियौन कसने रही, हमरा जी उड़ि जाइ छल। 6 महीना से नहि देने छियै भाड़ा। दूध वाला आबै छलै, दूध क्या बंद दे कए पैसा देलकै। लेली तू भाड़ा खातिर? महीने महीना ले छी, भाड़ा दिअ पड़तै, भाड़ा दिअ। खर्चा होइ छै ने गो, घर मे दै छियै 22.5। तू बुझै छी ने, जाब नहि कनिए पियै छी ताब हमरा उ तऽ आधा पैसा तू हमरे लै छी, खाइ खिए पिए के तऽ पैसा हमरे से लै छी। लै आ छै। घर में एकटा कन्या से कते खाइ छौ? दुनिया के हाथी घोड़ा तोर तोरे दुनू प्राणी खाइ मुँह छी। जे लगा लै छियै ने, तोरा लग कनिए जे धए दै छियै, तू तऽ खिया पिया दै छी, दै छी 200 100 टका। लेकिन शुरुआत जे कए दै छै तऽ काँड़ि काँड़ि चलैत रहै छै। घरमे भात नहि खाइ छै, देह देखै छी ने सुखले चलि जाइ छै। जाय पड़तै एक बेर, नहि जाय कऽ नहि छै बनैवला। अखनिए हम जे छै लगे खूरा पर छै डाढ़ी। तऽ ओते हमरे लए खेती नहि तऽ पैसा लए लेतै होटलेमे कए खेती। दिनसँ हमर कनिया मौस मौस हल्ला करै छै, नहि लाबि कऽ दै छै। पैसा रहतौ तब ने देबै। की कऽ बहुत दिसके टेंशन भए गेल छै। कतहु काम करै जाइ छै मन लगै छै। देख दे एक बेर की सब करै छै। बुझलियै ने भैया? नहि हमरा ई बुझा पड़ल, बुझि जाइ छियै गोहे। हमरा बुझा तोरे पड़ल। एकटा हमर भैया छै ने, सेम बुझी तऽ डबल रो। नहि ठीके छै, लेकिन हमरा की बुझा पड़लै से बुझली जे तोरा किछो भए गेलो दू चारि। हमरा हँ? जहिया से जन्मलियो ने भैया, हँ। एतने टा के गोटी केहन होइ छौ, की स्वाद दवाइ दारू छौ नहि जानै छी। कहियो ने कुछो भेल से छै। तोरा साइडो पर नहि देखलियौ। हम कहियो ठहर को की सर्दी पेट झड़ी झुनझुनी कनकनी। खेला ने आगे बाप गो गो बाप, यही सामने की भेलै? मारै छै गो। की भए गेलै? की भेलै? आगे बाप, कथी भेल? तोरा अचानक क्यों ने की भए आगे गेलौ? बाप, फेर उखड़ि गेलै दरद ये। बाबू गो। कहिया से ना है सगरा? भाईजी एक अथी 3-4 दिन से ना भए रहल छै एकरा। अखनिये पुछलियै कहलकै हमरा किछो नहि छै, अखन 3-4 दिन से। हँ, ई बदे लगा मारना से ककरो नहि बजै हे छै। रहो बाप ठेकेदार, ई विधिया तोरा नहि आबै से न भेल है तू। की भेलै हे छोड़ा के नीक निरोग देह कका बने गेली। बनै चाय ताय बना गेलियै। दिए, चाय ताय बना दही। की करबो काका, मरा गेली। हे चाय वाला बात तू छोड़ दही, आब जे तू हमरा पर हेबी सब चीज जाब हम पेशाब करै छलियै से तऽ संगे आबै सब कुछ हम ओहिठाम से सुनि लेलियै। जाब तोरा से गप केलको ठीक छै बेमारी। कखनो कखनो आ ठीक भए दसमा जाइ भेलो छै। अंदर रमे खेलना के हला देलको बेमारी। नहि गौ काका, अखनियो काका बात हमरा बुझाइ करै करै छै छै। नहि बाबूजी सहिए मे हमरा दर्द है। रहै छै। भए जाइ छै, कखनो भए जाइ छै, झोंक आबै छै। तू झोंक। पैसा देबही हमरा? गौ बाप जी। देखी कोन बेमारी, इएह बेमारी ओहू दिन रहे। हमर जे कहलियो पैसा हम तऽ खराब- इएह पकड़े। हम तऽ एकरा पर बड विश्वास करै गौ छी। बाप भला भला। हमरा नहि रहलो विश्वास। फोन करबै एम्बुलेंस लए, फोन करबै गऽ। गौ बाप गौ। ककरो खातिर हे उ कनिया झूठ नहि बजते। नहि एकरा खातिर बुझली ने, हँ। एकरा खातिर हम हरदम टका पकड़ने रहै छी। छड़ा ईमानदार छै। दही थोड़ा बहुत देखै छी ने एकरा जते दिअ पड़तै ने गौ एकरा छै से एकरा खातिर ले हरदम तऽ पकड़ न टका। एकरा खातिर हरदम पकड़ लेबही टका। नहि लेबो अखनी। हाँ? नहि गौ। अखनी नहि लेबही? दही ने कहै छियौ हमर टका ई कहै छै सब अखनी, कहै छै अखनी नहि लेबै। अग्नि भोग नहि लगतै गौ। अखनी नहि लेबही तऽ कहिया लेबही? घरके सामान हम सब फेक देबौ। अगो बाप, एगो डाँड़ दाब गौ। एकरा लए चल ने, लए चल ने। नहि लए जेबै तऽ खतम भए जेतै। मंगनी मे अचानक दर्द उठि गेलै। कतऽ कहै छी? पैसा लए चल, लए चल, बोलो चल। हॉस्पिटल लए जा पड़तै ने, एम्बुलेंस बोलबै छियै लए जाय पड़तै। छोड़ा बड़ी ईमानदार छै काका। एम्बुलेंस? हँ एम्बुलेंस। एम्बुलेंस हम मंगा ले चल, जे टका लगतै हमहूँ देबै। आब एहन समय पर टका छै पास मे गो। हम तऽ सब बाप गौ। अरे राम खेला चल जा पड़तो हॉस्पिटल, घर में ताला चाबी कोने छौ? अगो बाप। हम बैठ जाइ छै, खराब छै दुख गौ जमाना। बाप, एगो डाँड़ दे अग्नि गौ। ले ने चल चल ने, मंगनी मे एहिना ओंगरा पोंगरा किछो खा जेतै। घरे मे ठीक भए जेतै भाईजी, छोड़ि एगो दे। के दे दे पैसा मुका का पैसा खर्चा दे गो बाप, एगो रहा दे गो। नहि नहि लेबही पैसा तऽ मरि जेबही, मरि जेबही। हमरो 10,000 बुड़ि जेतै। तू कहै छौ ले ने चल तऽ हमहूँ जा देबै। ले चल। फोन कर। अगो हमे बाप। खबर अथी घर बंद कए दै छियै। हँ, हॉस्पिटल। हॉस्पिटल से तऽ एम्बुलेंस। छोड़ि दे ना। हाँ, इसी के जाओ तो। ए, तेरी का मुंडा है। एगो मैं आगे। हाँ जल्दी जल्दी चल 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 ले चल ले चल। अच्छा ठीक है, जे रहा ताला मारि दै छियै हम। एगो बाप, एगो कलेजा के 3 टुकड़ी करै छै गो। चलो मारि दे चाभी, अभी राखि लै छी। चलो चाभी राखि लै छी। कहै छै ये घरवाली जी एक पुन कैदा, अपने ही हाथ हमर खून कैदा। अगो बाप। चल चल। एगो जही मारै छै करे गौ, न तही मारै करे। छै गौ। कुछो छै तऽ आधा सामान सिलेंडर चूल्हा भाड़ा बर्तन बहुत छै, आधा सामान तऽ छै। देख नहि बुझै। छोड़ै तऽ नहि छै। हम बड़ पैसा कौड़ी तऽ आब देखी ने तू हमरा घाटा लगतै। घरमे कम सामान छै, करबो तऽ नहिए। एही घर ने तऽ ओही घर, कोनो घर तऽ भए गेलै। हटो। छोड़ ए तू रुक, हम एम्बुलेंस लए कऽ तुरंते आबै छी रोड पर से। भाईजी नहीं बोलबै तीन ओ एम्बुलेंस बुझलखिन की कि भेलै? नहीं? एकर ई नाटक छै, बजर खसबा टुनकी वाला के सबके ठकि के बैसल छै। ई नाटक छियौ रे। पैसा नहि छै गो, तऽ केना करबी? केना गेल कपार पैसा जरवा नहि छौ हमर तऽ तू कपार ओकरा पर लग सटि गेलै, सटि गेलै ओकरा चरवा। कहै छी केना करबी, तऽ ओकर भाड़ा नहि तिरली तऽ ओ बुढ़वा ताला मारि के चाभी लए लेलकै, ओ अपने संग। आब रहतै रोड पर कुत्ता जकाँ बौएतै, हमरो बौएतै। घर में कनिया सामान छै, ओते गहना छै, ओते नुआ बस्तर छै, आँय, ओते बारा बर्तन छै। फेरो तू ई नाटक करै छी तऽ हमरो 10,000 धारने छी, तऽ तू हमरो ने तू बुढ़ा देबी। साल लागि गेलै लव कए कऽ बियाह केने रहियै, आब चलि जेबै गाम। आ सामान के तोर बाप लाबतौ, आँय? दू गोड़ा रहै छै, एक गोड़ा रहै छै, ठिकेदार के सामने बहे, मारै छी। ई तोहर समस्या छौ, लेकिन काल्हि से तू काम पे एबही, एबही कि नहि एबही? आब कतऽ रहबो नहि आब हमहूँ रहबो। बुझि गेलियै, हमर पैसा तू सधा कऽ आ तकर बाद तू कतौ जेबही, न तऽ तू बुझि ले तू भरि बाजारमे काम नहि करऽ सकबही, सेहो बात बुझि लही तू। भेलो ने नीक? मन के शांति भेटलो कि नहि? भेटलो कि नहि? भेटलो कि नहि? भेटलो कि नहि? ते टुनकी वाला मरियो जो ना, विधवे बन के रहबै ने, कम से कम विधवा वाला पैसा तऽ उठतै कि नहि? आँय, लाज नहि छौ अपना मुँह से एहन बात बजै छी? कथी के लाज हेतै? आँय, लाज नहि छौ अपना घर वाला के बारे में एना सोचतै? जमाने में गमै छी कि विधवा भए जेबै, मसोमात भए जेबै, तऽ लोक कथी नहि कहतौ? तऽ कथी लोक के बात सुनियै? आँय, लोक के ऋण जे धारने छै से लाज नहि जे चुकता करू ने? कथी के करबै? भागल जे नहीं जाइत रहते, घर वाली रहते, अपना घर वाले के बारे में एना सोचता है। हाँ, लोग जैसे चारिटा आबि के दुआर पर बात करते ने, ऐसने एहन घर वाला के रहना या नहीं रहना कोन बात बराबरे पड़े। हमरे बाप के बपोटी रहे, जकर ऐसे भने ताला मारि देलकै, चल जाइ छै, जितना घर छै तितना रहबै। तोर बाप सामान लाबि के देतौ? के देतौ? कपड़ो डालिए लगली, एम्बुलेंसो के बहाना से कपड़ा निकालि लेती तऽ नहि हेतियो, उघारे जेबै, की कहतै गाम पर लोक? ए, कते चालाक छ तू, चढ़बा कहीं के सरदवा। जेना बुझि पड़ छै ने, एते नठीन काम भेलै मनुष्य। पहिले जानतियो तऽ हम तोरा से नहि लव करतियो, नहि लबितियो हम। क्या कोही ससार तू घुरबो अखनी तऽ। चल। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो ये हम सब बनेलू है, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।